लव मैरिज करे के सजा मिलले बा। के फोन कर देलके भोरे भोर? सुबोध भैया। हेलो। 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 हाँ भैया, प्रणाम। की समाचार छै? अरे, कहाँ छी रे? ससुराल में छियै भैया। की कहली, ससुराल में छै? हाँ भैया, ससुराले में छियै। तब तो खूब घी वाले दा खाए हबी। घी मलिदा और रोटियो खाय छियै ने तऽ घी में डुबा के खाय छियै, जानलो? अभी एसी तोर में आराम कर ले भैया। जल्दी से कप बर्तन धोआ, हम कपड़ा लेके आबै छी, ओहो धोई ह। अरे, बर्तन के आवाज आ रहलो रे? भैया, बर्तन के आवाज नहीं छै, बिल्ली गिरेल के। अरे, कहीं बर्तन तो नहीं मांजबाओ छौ ससुराल में रे? हाँ, बर्तन मांजे छियै। तोरा केना पता चलि गेलो? अरे, तोरा कह रहियो बरबिगी में नहीं बियाह करे ला। तोरा केना पता चललो भैया, हम बर्तन मांज रहलियो? आर महीना में 29 दिन तो वहीं रह। जब देखा तब फोन पर लगल रहे छै। ए, तोरा चुप नहीं रहल जाइ छौ? देख लो, अपना भाई से बात कर रहल छियै तऽ बर्तन धोले, कपड़ा धोले, करबा दे हमर बेइज्जती आय। तो की कहै छौ, कपड़ा धोयल रे? भाई हमर सोचे रहे कि बढ़िया से लव मैरिज केलकै, यहाँ हमें बर्तन धोले छै ससुराल में, आय? धो बर्तन, धो कपड़ा। सब काम हमें करिए की? अच्छा, तू हमरा लग बर्तन ना देबो, तोरा लग हम साल भर बर्तन धोते रहिया। आय, की चाहे छौ, जहर खा के मर जाइए हमें? जा, कपड़ा लगा बा, कपड़ो धोइ देबै हमें। रखै छियौ भैया, गोर लागी। घर जमाए एहना लोग नहीं बन जाय छै। हाँ, मने घर जमाए कोई इज्जत नहीं छै की? जो रूप के गुलाम, लव मैरिज करते, लव मैरिज करते।